अरे बाप रे, एक मिनट देखाओ। अरे बाप रे बाप, ई चोरी डोरी देखा देलखिन रे। नमस्कार प्रणाम मिता सब, तो अहाँ सबके बीच में हम फेर एक रोस्ट वीडियो लगा आबि गेली प्रकाश भैया का, प्रकाश शर्मा। तो भैया ई वीडियो अहाँ देखबै तऽ मानि नहि करब और सिर्फ मनोरंजन के लागी वीडियो छियै, तो ई बस खाली हंसू मजाक करू आ बस छोड़ि दियौ, बिसरि जाउ। जा चल हमरा संगे उपहार देबोगे। चल हमरा संगे उपहार देबोगे। ए बकललू, चल हमरा संगे उपहार देबोगे। ओतऽ ठाढ़ छै तऽ उपहार दै लए जेबा तऽ दोकान मे जेबा तऽ ओतऽ की करै छै? तोहरे पसंद के हार देबोगे। आ तोहरे पसंद के हार देबोगे। ए ए बकलेल हा, ओकरा गर्दन में पहले देखी तऽ हार देबोगे। तू कोन हार देबी एकरा? पहिले से एकरा चौकती दे आ तू कहै छी हार देबी। सब लोग ठोके बोले नहीं रहो बकलोलू रे। हार देबोगे। हमरो ठेक लेलकै रो। कुम्हारे में फसला वाला प्यार देबोगे। कुम्हारे देखा हो देखा, अरे तोरे देखी हाथ कपे छै। ए ए ए, ए रह रह भैया रह, अखन के हम झगड़ा लगा दै छी तोरा भौजी में रह। अखन के फोन कर दे ओइ भौजी ल, अलीसा भौजी ल। हेलो भौजी, ए समझा लू जल्दी जल्दी, जतऽ ई उड़ेड़ जात। हँ, ओइ देखै छै छोरी संग, एहि छोरी संग उड़ेड़ जात। हँ, जल्दी अथी करू न तऽ देखै छै ठंडी महीना जे लगे भागि जात तऽ फेर हमरा नहि कहब। हँ ठीक छै भैया, हम झगड़ा लगा देलियो। अरे बाप रे, देखी छोरी के लटा देलकै रे, डोरी लाद दै छै। तोरा रह रखै छियो भौजी से झगड़ा लगा के फेर हम मारि खिया देबो। उठा उठा पट के तो कोटी दो। देखी डोरी चाटै छै गो। अरे बाप रे, रह रे तू आइ तोरा आज पिटियोटा भरा देबो भौजी से, मारि के लाल कर देबो, मारि दियो। No, no, no. अरे बाप रे, चुम्मा ला ले ले, हमरा और के मारि देते। जगह जगह हमरा और के दिल धड़का लगैया। तू चुम्मा ले जाबो और चुम्मा लिया दियो। बोल की लेबही गे छौड़ी? बोल की की लेबही गे छौरी? ए तू बाजार गेला है ना, तू ओकरा कथी कीन दै छह तऽ बैठा के हो कि बाजार ल जाके शॉपिंग करा देबो, ठोरंगा कीन देबो, तखनी जे चुमा लेना छला बिना लिपस्टिक के क तऽ अलीसा भौजी देखतो तऽ गैरे लाल कर देतो। तो की छौ तोरा पसंद गे? देखी कहै छै की छौ तोरा पसंद। पहिले बाजार ल जेबा तब ने तू कहबा की छौ तोरा पसंद। आ हाथ देख एकर, हाथ हाथ देख, देखो बड़ चिरार छौ। प्यार देबोगे कुम्हारे में। अरे बाप रे बाप, ई कोन प्यार छौ? तू हर जोतै छौ, ई प्यार नहि छौ, एकरा कहल जाइ छै ये भौजी, एकरा कहू की छौ। तो बस मिता सभी वीडियो होते तो लग छला कहीं के वीडियो बने लिया है और फिर दोसर वीडियो है तो तोरा सबके इंतजार कर। तब तक ये वीडियो के शेयर कर, लाइक, कमेंट, शेयर।